कहलहुँ भौजी खाना लगेने छै, चलू ने खा लिअ ने। कथी बनल है खाना में? खाना में दालि भात, गरम गरम सब्जी छै, पापड़ छै, चरौरी छै। क्या समझ रखी हो तुम लोग हमको? लेबर मजदूर हैं हम कि दाल भात चरौरी पापड़ आ तरुआ खाएंगे हैं? तऽ की खेबै अपने? अरे हम खाएंगे मीट मछली मुर्गा, ये सब खाएंगे। दाल भात पापड़ तिलौरी नहीं खाते हैं। कहो मुर्गा बनाएगा, चाहे मछली बनाएगा, चाहे मीट बनाएगा। दाय ये दाय। हाँ भौजी, की? कहली पाहुन कथी कहलक? ओ कहै छथिन कि हम दालि भात ई सब नहि खेबै, हमरा बिसाइनमे कुछ चाही, मुर्गा मीट मछली कुछ भी। आइए दाइ, अहेँ कहियौ तऽ बियाह शादीके घरमे कते पैसा कौड़ी खर्चा होइ छै आँय? आ कहाँसँ भी मीट मछली ला के दियै हम आँय? दालि भात बनल छलै, पापड़ तिलौरी तरुआ उरुआ छानि दै छियै, दूगो नहि खा लेतै का आँय? कहै छथिन नहि खेबै। बोलू, मजदूर समझै छी अहाँ सब? कहियौ ने भैयाके, बाबूके कहि कऽ मुर्गे लऽ अयतै 1 किलो। ये हाँ। अहाँ बैठल बैठल खाली खैनी बनबैत रहियौ आँय? पाहुन कहै छै हम खाना नहि खेबै। पाहुन के जे खाना नहि खेबै? नहि, कहै छै हमरा मुर्गा आनि दिअ, हम मुर्गा भात खेबै। ओकरा तऽ नहि के फुराइ छै, मुर्गा भात खेतै। हमर लग पाइ से हम आनि दियै? की करबै आब? आ पाहुन कहै छै मुर्गा खेबै तऽ मुर्गा तऽ ला के देबही के होतै ने आँय? जाउ बाबू के कहबै, 1 किलो मुर्गा ले ले अतै। ओ तऽ कहै छै पेड़नाइ भेलै, पेट पेड़ के चाहै छै मुर्गा खाय। आब पेड़ै छै तऽ कथी ठीक छै, करबै? आनि के कहै छियै बाबू के। ठीक छै। एहन पाहुन हम नहि देखलियै कहीं। एके बेर जिद्दी धऽ लै छै कि हम ई चीज खेबै तऽ खेबै, उएह चीज खेतै। मुर्गा खेतै तऽ मुर्गे ला कऽ देतै। काल्हि कहतै हमरा खस्सी कटवा दे, ओकरा ला खस्सी कटवा देबै आँय? जे मन होइ छै से कहै छै हम इहे खायब। बाबू हो, ओ बाबू, कतौ चलि जाइ छै भोरे आ से नहि के। बौआ, ला ला ब्याज के पाइ ला जल्दी। हेलो मालिक। क्या गो हो? 5,000 है। 5,000 छौ? हाँ। आइ रहो, तू हर महीना कम कम पैसा दै छी। 7700 में से तू 5,000 रुपया दै छै। मालिक, और पैसा के कहिया तू दिक्कत छै देबही? ना। आँय? अभी ओते कमाई नहीं होइ छै तऽ धीरे धीरे चुका दे पूरा है तऽ महीना। बाप कमाइ नहि छौ? नहीं, बाप के मोन खराब छै ने, बड़ जोर। बुझ बुझ, ए अगला महीना में पूरा दऽ दीह। हाँ, पूरा दऽ देब। लहब। हाँ। आ कहिह किछु किछु मुइरो हमरा देने चले। अच्छा ठीक है मालिक। हाँ, सुति तऽ देबे करै छै, मुइरो देने बाबू! चलतौ। एगो बात मालिक, कहै छियौ की बाबू। भेलौ रे? चलै छी। नवका पाहुन नहि छै? हाँ। से हल्ला गुल्ला करै छै। हल्ला गुल्ला करै छै पाहुन? हाँ। की भेलै रे? ओ खाय ला देलकै ने तऽ फेंक देलकै। खाना क्या फेंक देलकै रौ? आँय? ओ कहै छलै नहि, ई दालि भात तो अथी तरुआ सब नहि खायब हम, मुर्गा खायब। चारि बहिनी मुर्गा खायत आ माछ खायत। आँय, कथी छियै रौ? आ तऽ खराती छियै जे बैस के मुर्गा या माछ खेतै? आँय आँय रौ, एक तऽ ऊपर से दान दहेज ओते लेलक, आँय, आ तकर बाद जे जे फरमाइश करतै से से फरमाइश ओकर पूरा तऽ करियै। नहि मानै छै, अमर समर अथी करै छै, अमर समर कहै छै, कहै छै गिना देब हम गाँवमे। चल तऽ, चल तऽ तू हमरा साथ। चलो ने बाबू। चल। ई नवका पाहुनमा के की भऽ गेलै? आँय ओ भाई, जे जे फरमाइश करतै से से हम ओकरा दिए पूर्ति करियै। पाहुन, लिअ पानि, कुल्ला उल्ला कऽ लिअ आ खाना खा लिअ ना। अरे हटाओ ना, एक बेर कहली अहाँ के समझ में नहीं आवे है हैं? पाहुन दिमाग खराब यौ, केने है। खाना खाय ला कोई एते कहीं घिनेलकै या? कथी अहाँके दिउ खाय ला आँय? भात सब्जी बनल, भात सब्जी नहि खेबै तऽ कथी खेबै? कथी भात तरकारी खाओ हैं? दहक एकरा मलगोबा खाय ले, मलगोबा दहक। ई भात दालि तरकारी बनल है तकरा छोड़ि के आका मुर्गा दहक आनि के। भात दालि सब्जी देलियनि बाबूजी खाय ला, फेर दऽ के छिपा उल्टा जे के। जे फरमाइश करता से से हम आगा पूरा करी। नहीं नहीं। खियाबे के त खियाबा, ज्यादा नाटक नहीं करू, बुझलिए ना? कथी दू, कथी दू अहाँ? बेर बेर हमरा खियाब, नया कर कुटुम छै, नया पाहुन छै, मेहमान छै, त मुर्गा कब मछली कब देबे ना के यौ? आँय? आँय? नया कर कुटुम छी तऽ की भऽ गेलै? आँय? ओते यहाँ दान दहेज नहि लैतौ। आइ तऽ दान अहाँके फरमाइश से यहाँ जे कहलियै गाड़ी से गाड़ी अहाँके देलहुँ। आँय? जते अहाँके बाप दहेज मांगलक ओते दहेज देलहुँ। अहाँ कहलियै एगो चेन बना देलक, चेन से बना के देलहुँ सोना के। आँय? आ तब अहाँ कहबै हमरा ई नहि ई चीज चाही, कहलियै उ नहि, तिलक उ चीज में? चाही। तऽ केकरा की नहि दै कतऽ से है हेतै यौ? सबके दै है, सब दान दहेज ले, सब सोना चांदी ले है, मोटरसाइकिल ले है। अरे तऽ लै ताहिके ना मतलब तमे से छोड़ै छै। हम कुछो नहि जानै छी। हमरा अहाँ एको मुर्गा रुपया के खाय। छोड़लियै आँय? तभी हम अहाँके बेटी के विदागरी करा के लऽ जायब, नहि तऽ नहि लऽ जायब अहाँके बेटी के विदागरी। ए, बेसी घिनायल नहि करू अहाँ। आँय, नवका जमा छी ताहि दुआरे हम किछु नहि बाजै छी, नहि तऽ हम की नहि कऽ दैतहुँ अखन अहाँके। बाबू, बाबू। की भेलौ गे? की कहै छह तू? कहलिए बाबू सुन एम्हर। की कहै छह तू? की कहै छह हमरा? बाबू कहलिए अब रिश्तेदारी तऽ जन्म जन्म के लेल जुड़ि गेल। आँय अब एना घिन माघिन भी नीक लगता। अब कहै छथिन कि मुर्गे खाए तऽ जाकऽ आनि ने दही 1 किलो मुर्गा। गे तू हो इएह बात बाजै छै? आँय गे पाहुन दान दहेज में एको गो रुपैआ छोड़लकै हमरा? एक एकटा रुपैआ गिन के लऽ लेलकै। आँय आ तब जे कहते हमरा ई चीज चाही ओ चीज चाही ई चीज चाही, आँय तब ओकरा हम फरमाइश कते कते दिन पूरा करबै? तू यहाँ कह। बाबू की करबह, हम ओकरे सनके तूहो भऽ जेबह। आइयो किछु आदमी एहन होइ छै जकरा दिलमे दया धर्म कनिको नहि रहै छै। अगर हुनका दिलमे दया धर्म रहितै ने तऽ ओते जिद करबे नहि करतै, घिनेबे नहि करतथिन। ताहि दुआरे हुनके सनके नहि बन, जा तू आनि दह। ठीक छै, जब तू कहै छ तऽ हम जाइ छी अखन तऽ चौक पर से मुर्गा कटवा के नेने आबै छी, नेने आबै छियै। हे भगवान, एक तऽ शादी बियाहमे हमरा बाबूके एते खर्चा भेलै, ऊपर से ई एना जिद करै छथिन, कहाँ से हमर बाबू पैसा खर्चा करते, कहाँ से पूर्ति करते? है साला साहेब, एक लोटा पानी लेकर आओ। पानी लोग के क्या करिएगा? अरे झाड़ा फिरने जाएंगे और क्या करेंगे? तोरी बहनी बड़ गुंडा भ गेल हन, पहला के हम जइए एकरा साथे। अरे कैसा बात करता है, पागल उगल हो गया क्या? हैं? तुमको पता नहीं नया नया पाहुन आता है तो झाड़ा फिरने के लिए जाता है तो सार लोटा में पानी लेके जाता है ना। इतने हाथ नहीं है सब पानी लेके जाइएगा। हम नहीं जाएंगे, तुम पानी लेके आओ लोटा में चाहे बाल्टी में। मुर्गा खाने से पहले हम पेट को खाली करना चाहते हैं, तब ना भर पेट मुर्गा चावल खाएंगे। अकरा साथ हम तो साथे बैसेंगे। ज्यादा नाटक मत करो, जल्दी पानी लेकर आपको आओ। ज्यादा नाटक मत करिए, क्या बुझ रहे हैं? फिर देखेगा मारेंगे सीधे सही कर देंगे। बस, सीधा गाल फाड़ देंगे, ज्यादा मन में बात करिए, क्या बुझ रहे हैं? ए, साला है कि क्या है? क्या है? क्या आप है? पाहुना के क्या क्या है? है? क्या है? क्या है नहीं पूछता पाहुना है, इसका का? मतलब क्या बुझ रहे हैं? हैं? जा जा की भेल? हैं? केना और हल्ला इसको चला करै समझा छी? रहे बोले कि लोटा में चाहे बाल्टी में पानी लेकर आइए, बारी में हम जा रहे झाड़ा फिरने के लिए, दिक्कत है नहीं जाएंगे। यो आपको पाहुन। ज्ञान है पहले बोलने के? नहीं जाइएगा आप, आप चलिए, आप आइए, आप आइए। कौन जइया? आप आइए, हम हगेंगे, आप वहाँ अहाँके पर लाज खड़ा रहिएगा। शरम होइया कि नहीं? आँय? लेडीज कहीं पानी लेके गेलै या? अरे आप खड़ा रहिएगा वहाँ पे, हम बगल में बैठेंगे बारी में। वाह, लिया लोटा। अहाँ बड़ा अथी कइने छी। ए यार मेरा तो कोई वैल्यू नहीं है यहाँ पर, हैं? कथी का वैल्यू देगा? क्या आपको आती है? कथी का वैल्यू देगा? हम नया नया मेहमान, हम ले तो आए नहीं तो क्या? दीजिएगा। ऐसे क्या बात? ये सुनू ना। ए, जा दे मुझे छिए। सुन ले ना पहला के जे अथी का के। हल्ला चिल्ला करे से कोई फायदा है? आँय? जइयो पाहुन जाइ छथिन तऽ जाउ। जल्दी जा आइए। दे बुझ रहा है। हम हगेंगे वहाँ पर लोटा लेके आप खड़ा रहिए। हाँ, हाँ, ठाड़ रहते हैं। आ कहिएगा गैर धुल देने के लिए, गैर धुल देगा। हाँ तो वो भी धो दीजिएगा इसमें। हाँ, हाँ, ज्यादा बुझ रहा है। ऐसे करते हैं हम इसी बैगन में बैठ जाते हैं झाड़ा फिरने के लिए। आई में नहीं बैठने देंगे कखनो नहीं। का है? का है की बैगन में खाए में अच्छा लगेगा। अरे हम हगेंगे ना तो बैगन बड़ा बड़ा होगा, लंबा लंबा मोटा मोटा होगा, क्योंकि हम खादे हगते हैं ना। हाँ हाँ खादे हगता है, अथी करता है, ज्यादा बुझ रहा है। आप साइड हो लोग जाइए। कथिला खाद देता है, लोग हगेगा तो भैया खादे आप हो साइड हो जाइए, हमको हगने दीजिए, साइड हो जाइए। अरे मैंने हगिएगा, हमको शर्म लग रहा है, जाइए आप उधर जाइए। सीधा में उठा दे जैसे मुझे। बाप रे बाप, पाहुन कत्ते पड़ता है से नहीं कहीं। ये, बाप रे बाप, शुगर खा के लहन से महक रहा है। एहन पहुना केकरो ने देखलहुँ, एहन पहुना केकरो ने देखलहुँ, नाक कान कटाबैया, दालि भात तरुआ छोड़ि कऽ, दालि भात तरुआ छोड़ि कऽ, मुर्गा मीट लए घिनाबैया, दालि भात तरुआ छोड़ि कऽ, मुर्गा मीट लए घिनाबैया, दालि भात तरुआ छोड़ि कऽ। ओना कऽ कऽ हमर पुतहु दालि भात तरकारी तरुआ पापड़ सजा कऽ देलकै थारीमे, आ से नहि खेलकै। आँय, आ कहलकै जब चाही तब हमरा मुर्गे चाही। आब देख लाजे पछे गेलहुँ चौक पर, आ तकर बाद मुर्गा खरीद कऽ लऽ जाइ छी। आँय की करू, इज्जत तऽ कने तो बचबैके यऽ ने। आँय बस खाली हमर बेटी बिदागरी भऽ जाय तकर बाद एकरा हम बतेबै, तकर बाद बतेबै। जब तक बेटी नहि बिदागरी भेल यऽ तब तक एकर बात कहनीमे रहै पड़ैए। आँय जे जे ई फरमाइश करैए से से फरमाइश अगर पूरा करियौ तऽ ठीक छै, आ नहि करियौ तऽ घिनबै लगै छै। अरे किसका कपड़ा सैत रही है? यौ पाहुन, दाय के कपड़ा सैतै छियै, बिदागरी होकर जतै तऽ ओनाहिते चलि जेतै। अरे तुम पागल उगल हो गई है क्या कि तुम्हारा दिमाग खराब हो गया है? हाँ? तोरी बहनी बिदागरी करा के ले जाइएगा। हाँ, चुपचाप रहिए। कते चुप रह? तुरंत मुर्गा चावल खाएंगे, तुरंत गाड़ी में बैठ जाएंगे। वैसे में मेरा अन्न पचेगा, खड़े के खड़े रह जाएगा। हाँ, हाँ, खा ले, क्या खा ले? पहले मुर्गा चावल खाएंगे, आराम करेंगे, उसके बाद सोचेंगे बिदागरी हो आप जाएंगे क्या कि नहीं। सोचेगा तुम जब सूत रहते हैं। आइयो पाहुन, काल्हि खनिया है नहाइते कैलिए, खा लेलिए आ खा के गेलिए सुतै ला, तऽ साँझ में उठलिए आ साँझ में कहली जाय ला, तऽ कहली साँझ का कहीं बिदागरी होता है? रोज रोज अहाँ नहाइते करबै, खा के सुति रहबै? तो क्या करेंगे, क्या करेंगे? शादी जब हो गया तो बिदागरी आज में कल तो होगा ही नहीं, घर पर आए हुए थे। तुम्हारी बहनी आज ना कल होगा, सब चीज का समय होता है कि कखना का की करेंगे। आपके बाप पे कुछ जाता है, कुछ जाता है? एक बार हाँ? बोल सकते हैं। झाड़ा फिराने के लिए ले गए तो लोटा में के पानी फेंक दिए, आ हम ढेला से गार पोछ लिए। तो फेंकेगा नहीं, इतना गंदगी करता था से नहीं उल्टी हमको हो गया था, शुगर खाते हैं सब। आप हगते हैं तो आपका हगल नहीं गंद करता है? करता है। खराब कर दिए हैं। कनिया। उल्टा पुल्टा बात सब। कनिया लिया, मुर्गा ढाई बना के दियो पाहुन के आ खिया दियो भरि। मुर्गा हम कपार गाड़ी बना। वाला के कहै छै ए, तैयार रहतै। इधर लाइए, दिखाइए। बाबूजी, मुर्गा मुर्गा उर्गा नहीं बनते। रोज रोज के के बात खेला तमाशा है? लाइए, काले नहाइते बोलो खलके खिलाइए। अहाँ बैठू चुपचाप। काले नहाइते खलके आ सुतले जे भोरे से साँझ में उठले। एहि बेर कपड़ा सैते छै तऽ हमरा कहे काहे के लिए कपड़ा सैते हैं? की हम भेलै से? हम मुर्गा खा करके जाएंगे, थोड़ा आराम करेंगे, फिर ही खा के सुत रहते फिर आया। भाई, मतलब मुर्गा खा के ई आराम करतै यार? हाँ। बुझह, आइ 3 दिन से तऽ यार ड्रामा कर रहल छै, एहिके मतलब कि आइयो जाय के प्लान में नहीं अरे छै। पहले पानी लाइए, खाएंगे उसके बाद मुर्गा सोचेंगे। फेर आया कि नहीं बनते अरे मुर्गा? हटिए ना, सही में मुर्गा लाया है कि नहीं लाया है उसको देखने दीजिए। लाइए एक ये बर्तन लाइए, बर्तन लाइए, हमको देखने अरे दीजिए। यहाँ के ससुर पर भरोसा नहीं है, अरे विश्वास नहीं है। हमको तो अपने बाप पर भरोसा नहीं है, तो आप पर कैसे हमको भरोसा होगा? बुझा, अयो अहाँ अपना बापो पर भरोसा नहीं राखे छै, विश्वास राखे नहीं, छियै? उस पे भी भरोसा नहीं रखते हैं और इसलिए नहीं रखते हैं कि कभी मेरा पापा कहता है कि मेरा बेटा है, मेरा चाचा कहता है कि तू मेरा बेटा है, इसीलिए हमको उस पर भी भरोसा नहीं है। लाइए बर्तन लाइए। तोरी बहिनी। सजा के बाबू ई पनिया साइड दो दह अपना बना के खेते या। अरे रे, नहीं तो कोनो जिंदा मुर्गा है से जाके वापस कर दिए है, काटि देने है कन। अब तो पैसा लग गेल है, अब वापस लेता हूँ। सजा के बना के खिया दह आ सुति रहती तऽ अथी होइत। सुतै के कोनो जरूरी नहीं छै, एना करू पाहुन, हे ई मुर्गा लऽ जाओ, अहाँ अपने गांव में बना के खिलाओ। अरे कहीं नहीं ले जाएंगे, आप लोग बना के खिलाइएगा, ऐसे कैसे ले जाएंगे? रखिए पन्नी को, रखिए अच्छा से, मसाला दे करके भूज करके बनाइए मुर्गा। आब अहाँके विश्वास भेल जे मुर्गा आयल है? हाँ, आब कि अभियो विश्वास नहीं विश्वास है? अब विश्वास हो गया। आ अब सुनू जो ने पाहुन, विश्वास भए गेल ना? एहि पन्नी में धऽ दै छी आ ले ले जाओ आ उहे अपना माय के बहिन के बना देता खाइत, हमरा पेराय के नहीं होते। आ अरे 3 दिन दिमाग 4 दिन में हम पेरा खराब गेलियै हो गया एकदम है। से। ए, नहीं हमरा जरूरत नहीं, नहीं नहीं नहीं, हमरा नहीं जरूरत। अरे उठिए अरे नहीं। हम नहीं उठे वाला उठिए। छी। पहले इसको बढ़िया से जो है लहसुन प्याज डाल के भूजिए, हाँ। भर पेट खाएंगे। हाँ। उसके बाद सोचेंगे कि बिदागरी होगा कि नहीं। अब तो नहीं होगा बोलेगा। इधर आइए, इधर आइए। अरे हम की करबै? इधर आइए ना, थोड़ा करुआ तेल लेके थोड़ा पीठी को ससार दीजिएगा, डांड में थोड़ा दर्द आइयो। हो रहा है। अरे आइए ना, चलिए। सबके सामने से हम पकड़ के घींच के ला जाइ छी। अरे तो क्या हो गया, सब नहीं जानता है कि तू मेरी दुल्हन है? या पाहुन या बुझहक, बुझहक, बुझा गेल। आइ फेर ई नहीं जा, नहीं जाती। बाप रे बाप, ई जब तक रहत तब तक घर में पेड़ के राखि देत सबके। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब, देखियो आइ काल्हि के दुल्हा सब केहन भऽ गेलै। आइ एक तऽ दान दहेज ततेक नहि लऽ लेत, ओने तो बेटी के बाप के हालत खराब कऽ दै छै। आइ आ ऊपर से की करत, घठर जकाँ बैठ जायत सासुरमे आ पेरैत रहत, कहते कि हम ये नहीं खाएंगे, वो नहीं खाएंगे, हमको मुर्गा आन दीजिए, माछ आन दीजिए, मीट आन दीजिए। आइ आ पेरैत पेरैत मारि दै है कराओ। आइ एहन नहि कखनो करबाक चाही। यो सरकार, जहिया अपने बेटीके बाप बनबै ने तहिया जाके पता चलत कते खर्चा होइ छै बेटीके विवाहमे।